अर्चना मिश्रा सब गोटे के प्रणाम करै छी आ मधुश्रावणी पाबनि के बहुत बहुत बधाई आ शुभकामना। मिथिला में कोनो पूजा पाठ में अरिपन देबऽ के विधान छै, ते एहि वीडियो में आइ हम अहाँ सबके मधुश्रावणी पाबनि के अरिपन के संक्षिप्त जानकारी दऽ रहल छी। जाहि ठाम पबनैतिन पूजा करथिन ताहि ठाम पिठारसँ चौखूट कऽ के अथवा जगह के हिसाबसँ चारू दिससँ बॉर्डर जकाँ बनायल जायत। बॉर्डर के डिजाइन अपना हिसाबसँ कऽ सकै छी। एहि बॉर्डर के चारू दिससँ मिलायल नहि जायत। पश्चिम के तरफसँ वर कन्या के प्रवेश के लेल बाट छोड़ल जायत। आब देखाबै छी एहि चौखूट अरिपन के बीच में की सब बनायल जायत। सबसँ पहिने पूब आ उत्तर के कोन में सूर्य बनायल जायत, तकर बाद चंद्रमा के अरिपन पड़त, फेर कलश बनत। पूब आ दक्षिण के कोन में पुरहर आ पातिल राखय लेल अरिपन पड़त, फेर नवग्रह बनत, तकर बाद पंचदेवता के पूजा के लेल पंचदेवता के अरिपन पड़त, तकर बाद एतऽ बनल अछि नागभाग। मधुश्रावणी पाबनि में विभिन्न देवी देवता सबके अलावे मुख्य रूपसँ नाग के पूजा कयल जाइ छै। बीच में 5 दल वाला कमल के फूल वाला अरिपन गौरी पूजा के लेल पड़त। एहि अरिपन के बीच में गौरी माँ के पैर के चिन्ह सेहो बनत। एहि पर जे विवाह वाला गौरी रहत तिनकर पूजा हेतनि। एहि अरिपन के बगल में दूटा आर एहने अरिपन पड़त 5 दल वाला कमल के फूल वाला, जाहि पर क्रमशः नैहर आ सासुर के गौरी के पूजा हैत। गौरी पूजा अरिपन के बायाँ दिस पिंगला आ कुसुमावती के लेल अरिपन पड़त। इहो गौरिये के रूप छथिन दुनू। आ एतऽ बनल अछि जोड़ा नाग नागिन। ई साइठक अरिपन अछि। गौरी पूजा में हिनको लेल नैवेद्य देल जाइ छनि। आब एतऽ अछि लिली आ चनाई के लेल अरिपन। लिली के गौरी के बेटी मानल गेल छनि। ई अछि नैवेद्य के अरिपन, जतऽ सब देवी देवता के लेल नैवेद्य लगायल जायत। ई मैना पातक अरिपन अछि। एहि पर मैना पात राखल जायत, जाहि पर सिंदूर आ काजरसँ गोसाउनी नागिन आ बरसी नागक 101 101 चित्र बनायल रहत। ई दुनू सासुर आ नैहर वाला साजी के अरिपन अछि। आ ई बनल अछि आसन, जाहि पर वर कन्या पूब मुख कऽ के पूजा करै लेल बैसथिन। तऽ ई छल मधुश्रावणी पाबनि के संक्षिप्त जानकारी। कोनो तरहक त्रुटि के लेल क्षमा चाहब। धन्यवाद।